नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जानकी नवमी के अवसर में आई भिनसरे से मठ मंदिर समेत भीड़ भाड़ रहल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में आज जानकी नवमी अर्थात जानकी जन्म महोत्सव रहल अछि। आदर्श नारी सीताजी के आजुक दिन मिथिला में जन्म भेल धार्मिक मान्यता के अनुसार प्रत्येक वर्ष जानकी नवमी मनायल जाइत अछि। जानकी नवमी के अवसर में आई भिनसरे से जानकी मंदिर, राम मंदिर आ जनक मंदिर लगायत के मंदिर समेत पूजा अर्चना करबाक लेल साधु आ श्रद्धालु सबके भीड़ लागल अछि। सीता के जन्म उत्सव में सहभागी हेबाक लेल एवं पूजा पाठ करबाक लेल नेपाल तथा भारत के विभिन्न स्थान से श्रद्धालु भक्तजन सब एवं पर्यटक सब जनकपुर धाम में आयल छनि। जानकी मंदिर जानकी नवमी के अवसर में किछु औपचारिक धार्मिक कार्यक्रम समेत आयोजना केलक अछि त जानकी नवमी के अवसर में विभिन्न कार्यक्रम के आयोजना समेत कयल गेल अछि। जानकी मंदिर व्यवस्थापन पक्ष के अनुसार आई भिनसर दूधमती नदी में स्नान 10 बजे से मंदिर में बधाई गान, 12 बजे से प्रातः उत्सव, साँझ में जानकी डोला यात्रा आ रात में तिलोत्सव आ पुनः बधाई गान के कार्यक्रम रहल जानकारी देल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वडा नंबर 2 स्थित भानु स्मारक पुनः निर्माण होबय लागल अछि। मधेश आंदोलन के समय में आक्रोशित भीड़ द्वारा तोड़ल गेल आदि कवि भानुभक्त आचार्य के स्मारक पुनः निर्माण के लेल शनिदिन भिनसर कड़ा सुरक्षा बीच शिलान्यास कयल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका मेयर मनोज कुमार शाह 2टा ईटा आ सीमेंट राखि कऽ भानुभक्त के स्मारक पुनः निर्माण के लेल शिलान्यास केलनि। लोकतांत्रिक विद्यार्थी संगठन जनमत निकट के विद्यार्थी संगठन लगायत के 4टा विद्यार्थी संगठन भानुभक्त के स्मारक निर्माण केनाइ मधेश आंदोलन के मर्म विपरीत रहल कहैत स्मरण शिलान्यास कार्यक्रम के विरोध केने छनि। मधेसी शहीद रमेश महतो के स्मारक निर्माण मांग आगा ई सब गोटे सारने शनि त शनि दिन भीतर एक दिस भानुभक्त आचार्य के स्मारक स्थापनार्थ शिलान्यास कयल गेल छल त दोसर दिस भानु चौक में स्मारक निर्माण के विपक्ष में रहल सब गोटे नाराबाजी करैत भानु चौक मिल्स एरिया सड़क खंड समेत अवरुद्ध केने छलनि। शिलान्यास भेलाक बाद प्रदर्शनकारी सब टायर जरा कऽ विरोध प्रदर्शन केने छलथि। Not the point with the bunch of it, if anything comes up, nothing like with the problem with the bank ends up. Come to word about it. Probably अब यसमा लस्करबाट विरोध आयो, यहाँ बानी हुँदैन भनेर हामी उहाँलाई पनि संयमताको लागि आग्रह गर्दछौँ र जनकपुर पालिकाले दिनभित्र संसदीय समिति गठन गरेर के बात गर्नु हो भने उहाँले पनि वार्ताको लागि किछु दिन में सर्वपक्षीय छलफल के आयोजना क कऽ एहि समस्या के समाधान के लेल अगाडि बढ़ प्रतिबद्धता समेत व्यक्त केने छलथि। सप्तरी में ट्रैक्टर दुर्घटना में पड़ि कऽ 21 गोटे घायल भेल छनि। जिला के शंभुनाथ नगरपालिका 3 ट्रैफिक चौक में पूर्व पश्चिम राजमार्ग में पश्चिम से पूर्व दिश जा रहल 101 त 1888 नंबर के ट्रैक्टर अनियंत्रित भेला से रोड के उत्तर साइड में पलटल बाद ई दुर्घटना भेल अछि। घायल भेल समेत सप्तरी के अग्निशाइन कृष्ण सावरण गाउँपालिका 3 रहनिहार जयप्रकाश चौधरी के 10 वर्षक बेटी लक्ष्मी कुमारी चौधरी, वएह ठामक 30 वर्षक गायत्री देवी चौधरी, 30 वर्षक कविता चौधरी, 6 वर्षक अनिश चौधरी आ 3 वर्षक आसमीन चौधरी, तहिना 12 वर्षक आदित्य चौधरी आ 40 वर्षक मूर्ति देवी सदा, 45 वर्षक बिगनी देवी सदा, 30 वर्षक चंद्रकला चौधरी, 25 वर्षक कोशिता कुमारी चौधरी, एना 55 वर्षक डकनी देवी चौधरी, 76 वर्षक किराधा देवी, 48 वर्षक प्रमिला कुमारी चौधरी आ 60 वर्षक सरस्वती चौधरी घायल भेल छनि। ई सब गोटे के यूनिक अस्पताल रूपनी में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देलनि। तहिना दुर्घटना में अग्निशान कृष्ण सावरण गाउँपालिका 3 के 40 वर्षक राज कुमारी चौधरी, हिनकर 14 वर्षक बेटी राधिका कुमारी चौधरी आ 35 वर्षक अनिता कुमारी चौधरी, तहिना हिनकर 11 वर्षक बेटी इभा कुमारी चौधरी आ 7 वर्षक बेटा रोशन कुमार चौधरी, तहिना 45 वर्षक श्याम कुमार चौधरी आ 40 वर्षक सरिता कुमारी चौधरी सेहो घायल भेल छनि। इनकर सबके छिन्मस्ता अस्पताल राजविराज में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देलनि। हत्या अभियोग लागल नेकपा एमालेक सांसद लक्ष्मी महतो कोइरी के बिरामी विदा अस्वीकृत कयल गेल अछि। बीतल साँझ बैसल प्रतिनिधि सभा के दोसर बैसार से एमाले सांसद कोइरी के बिरामी विदा प्रस्ताव अस्वीकृत करैत हिनकर संबंध में दोसर बैसार में कानून अनुसार कार्यवाही प्रक्रिया आगा बढ़ायल जायत। माननीय श्री लक्ष्मी महतो कोइरी के संबंध में सभा में विभिन्न विषय उठला से एहि संबंध में प्रतिनिधि सभा के आगामी अधिवेशन में कानून बमोजिम जानकारी सभामुख देवराज घिमरे द्वारा देल गेल अछि। 10 दिन धरि नियमित रूप में संसद बैसार में नहि एलै तस्वैत पद मुक्त भेलाक बाद सांसद कोइरी किछु दिन अपने बिरामी रहला सँ उपस्थित होब नहि सकब कहैत पत्र संसद सचिवालय में पठौने छलनि। मुदा कोइरी बिरामी नहि भऽ कऽ फरार रहल आ अपना संग भारत में नुका छुपा कऽ रहि रहल प्रमाण समेत एहि दावी केने बाद राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी रासोपा के सांसद रवि लामिछाने तथा सत्तारूढ़ दल के सांसद सब आपत्ति जनबैत हिनका नियंत्रण में लेबऽ सभामुख ऊपर दबाव समेत बढ़ौने छनि। घरायसी विवाद में कन्या ऊपर हाथ पात करैत घर में आगि लगेने एक गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल सुरुंगा नगरपालिका 1 चकहा मुसहरी टोल रहनिहार 27 वर्षक रमेश सदा रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। बीतल राति सदा दारू पीब कऽ खाना मांगऽ गेल समय कन्या संग वाद विवाद करैत मारि पीट भेलाक बाद चूल्हा सँ आँच निकालि कऽ अपने फूस के घर में आगि लगेने प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देने छनि। अहिना एहि संबंध में थप अनुसंधान समेत भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। सर्लाही में 100 परिवार के गांव ब्लॉक जगह के लाल पुर्जा वितरण कयल गेल अछि। जिला के ईश्वरपुर नगरपालिका वडा नंबर 3 आ वडा नंबर 11 के 100 परिवार के गांव ब्लॉक जगह के लाल पुर्जा वितरण कयल गेल अछि। ई सब गोटे वर्षों से भोग चलन करैत आयल ई गांव ब्लॉक जगह के लाल पुर्जा वितरण कयल गेल नगर प्रमुख मनोज कुमार आचार्य जानकारी देलनि। ओ करीब 150 गोटे के लाल पुर्जा बनल में अखन पहिल चरण में 100 परिवार के लाल पुर्जा वितरण कयल गेल जिक्र केलनि तऽ नगर प्रमुख आचार्य वडा नंबर 10 के गांव ब्लॉक वासी सबके सेहो जल्दिए लाल पुर्जा वितरण कयल जायत आ भूमिहीन के लगत संकलन के क्रम में विवरण ल रहल नगर भीतर के 7200 घर धूरी के समेत लाल पुर्जा उपलब्ध कराबऽ पहल भऽ रहल जानकारी देने छनि। नापी कार्यालय मलंगवा के प्रमुख संजय मांधर, नगर प्रमुख आचार्य, प्रमुख प्रशासकीय अधिकृत हीरा काजी श्रेष्ठ, विभिन्न वडा के वडा अध्यक्ष लगायत के उपस्थिति में गांव ब्लॉक जगह के लाल पुर्जा वितरण कयल गेलै। सरकारी सही छाप कीर्ति मुद्दा में दोषी ठहर रहल कोसी प्रदेशक पूर्व सांसद गुले फून खातून कैद भुगतान के लेल कारागार चलान भेल छनि। उच्च अदालत विराटनगर के फैसला विरुद्ध का खातून सर्वोच्च अदालत में सुनवाई के लेल निवेदन दायर केने छलनि। सर्वोच्च में इंसाफ दोहरायल जाय कहि कऽ दोप पाउ दायर कयल गेल निवेदन में 2079 जेठ 25 गते सर्वोच्च निस्सा नहि देने आदेश देलक छल। वएह मुद्दा के प्रतिवादी विजय कामत के सर्वोच्च अदालत सुनवाई के लेल निस्सा देने छल। सर्वोच्च सँ निस्सा पेने बाद पुनः सुनवाई के लेल निवेदन दऽ कऽ जिला अदालत में उपस्थित रहल खातून कारागार में रहि कऽ न्याय के लेल लड़ब जिक्र केलनि। जिला अदालत मोरंग में शुक्रदिन हाजिरी भेल हिनका अदालत मोरंग कारागार चलान केलक अछि। भारत में इलाजरत रहल नेपाली कांग्रेसक नेता एवं प्रतिनिधि सभा सदस्य डाक्टर चंद्रकांत भंडारी यह रवि दिन स्वदेश आबि रहल छथि। बीतल फागुन 3 गते राति अपने निवास बुद्धनगर में गैस लीक भेला सँ एहिमे आगि लगी में पड़ि कऽ गंभीर घायल रहल डाक्टर भंडारी स्वास्थ्य इलाजक लेल इलाजक बाद रवि दिन स्वदेश आबि रहल छनि। भारत के मुंबई स्थित नेशनल बर्न सेंटर में इलाजरत डॉक्टर भंडारी रवि दिन दोपहर 2:55 के नेपाल वायु सेवा निगम के विमान मार्फत स्वदेश आबऽ लागल हिनकर निकट कांग्रेस नेता माधव न्यौपाने जानकारी देलनि। ओ साँझ 5 बजे त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पहुँचत हिनकर कहब रहल छल। पछिला समय डॉक्टर भंडारी के स्वास्थ्य में सुधार आयल तऽ ओ बाज आ आब चलऽ सेहो लागल छनि। नेपाल आयल संगे डॉक्टर भंडारी घर में रहि कऽ फिजियोथेरेपी करैता साथे पाकल घाव ड्रेसिंग करऽ लेल अस्पताल सेहो जाय पड़त। आगिलगी में पड़ि कऽ सांसद डॉक्टर भंडारी आ हिनकर माय हरिकला भंडारी गंभीर घायल भेल छलनि। हिनकर माई हरिकला के इलाज के क्रम में कीर्तिपुर अस्पताल में फागुन 4 गते निधन भेलै स डाक्टर भण्डारी वएह दिन थप इलाजक लेल एयर एम्बुलेंस मार्फत भारत गेल छलथि। कार्यवाहक राष्ट्रपति राम सहाय प्रसाद यादव नेपाल के भू बनावट, वेशभूषा आ सांस्कृतिक विविधता के कारण विश्व में नेपाल के विशिष्ट पहिचान रहल जिक्र केने छैन। 2567 बुद्ध जन्म जयंती के अवसर में शनिदिन ललितपुर में आयोजित भिनसेवा बौद्ध महोत्सव के उद्घाटन करैत नेपाल के विशिष्ट पहिचान जनावत क्षेत्र के संरक्षण कर पर समेत ओ जिक्र केलनि। वो विश्व के शिखर सागरमाथा आ विश्व में शांति के प्रतीक के रूप में समेत रहल गौतम बुद्ध नेपाल के सिर उच्च बनेने धारणा रखलनि। यादव अखन सेहो गौतम बुद्ध के वाणी सब सान्दर्भिक रहला सँ एहिके सबके अनुसरण कर पड़त जिक्र केलनि। समाज के योग्य चेतना बोध के बाट देखाव आ विश्वास विश्व के हिंसा के बाट छोड़ि कऽ अहिंसा, मित्रता, विश्वबंधु के मार्ग प्राप्त करऽ के लेल बुद्ध के वाणी सब महत्वपूर्ण रहल हिनकर कहब सर। विविध कार्यक्रमहरू आयोजना गरी राष्ट्रिय तथा अन्तर्राष्ट्रिय स्तरमा बुद्ध जयन्ती मनाउँदै आएको छ। संसार दुःखमय छ। दुःखको मूल कारण भन्नेको तृष्णा हो। तृष्णालाई त्याग्न सकिन्छ अनि मात्र दुःखबाट छुटकारा मिल्छ र निर्वाण अर्थात् शान्ति प्राप्त हुन्छ। एउटा नवीन मार्ग देखाई समाजलाई योग्य चेतना बोध गर्नुका साथै नको लागि साथै जीवन र जगतको अनित्यता सत्य भएको उजागर गर्नु भएका तथागत बुद्ध। कार्यक्रम में कार्यवाहक राष्ट्रपति यादव बौद्ध कला प्रदर्शन के उद्घाटन करैत प्रदर्शनी संबंधी पुस्तक विमोचन सेहो केने छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।